कखन ई औतै? घरमे किछो नहि है। कथी हम खाना बना दिए? कथी हम बना दी? न नून है, न तेल है, न तरकारी है किछो। आ कहले छलियै दालिओ लऽ लेबऽके लागे। एक तऽ काम धन्धा नहि भेटी है। काम करै छलियै ओहि बीचमे तऽ केनो के घर चूल्हा चौका चलिए जाइ छलै। आइ कते दिनसँ बन्द है जे एते दिक्कत होइ है भनसा भात करऽमे, घर चलबऽमे। की करिए, जकरा लग जाइ छी जे है से कोइ न कहलकै कि हमरा लग पाइ है आ घरमे कुछो न है। एके भोरे कहलकै जाउ दोकान पर से सब चीज लऽ के आउ, आ हम जे है से खलिए हाथे जाइ छियै। बात 3-4 आदमी से तऽ पहिलहु लऽ लेने छियै। जब तक ओकरा देबी नहि तब तक हमरा 200 400 कोइ देती केना। चक्कर कैला अभी हमरा मालिक से छली कहने कि आई कदवा है मनो ये। अच्छा, कथी करै छी? जा, कथी भेलियै? ये हमरा तऽ चक्कर जकाँ लगिया। ये जाओ तऽ, ये जो पटिया पर बैसू तऽ, बैसू तऽ। कथी कथी भेल? ए माथो दुखाइया, पेटो दुखाइया। पेट में दुखाइया? एना कर, अहाँ उमट न कने। बाबू, कथी भऽ गेल हमरा ये? दर्द करिया? आ दादा ये। ए, कखन से ना दुखाइया अहाँके? ये गेल छलियै पैसा उैसा मांगे, बुझलियै, कहीं ने कहलियै, नहीं कोई देलक। अबैत रहलियै अपना ई दूरी पाइप के जे है से बड़ी जोर से आ ये। आराम करू ना, एना के सुतू तऽ। ओ बाबू। कथी भऽ गेलै एक रत्ती में? के माय के, कथी भऽ गेलियै ओ? आ ये तऽ सुनू ने, नहि देलक पैसा कौड़ी? कोई नहि देलक। कहै छी रे, पहिले का जे लेने छै से तऽ देबे ने केले। अब कतऽ से दियौ ये? एना कथी ला कर छी? आ दवाइयो कथी? नहीं किछो घर में जम दऽ देती अहाँके जे खा लेती। आ कथी कहै छै, मालिक के कदबाइए है कहने छलियै। काल्हि कहल कि जे कदबा में भोरे चलि जइहे। तऽ एहन हालत में केना जब अहाँ कदबा करे से कहू तऽ? अब बात है, बहनो तऽ पहिने छी लऽ लेने ये पैसा तैसा से छी कुछ लऽ ले नहीं जो भी तुम बर्बाद बहु। मालिक बुझती ना, देखिए। ए, बर्दाश्त न हो ये। आराम करू ना, कनी कनी देर आराम करियौ ना तऽ कहूँ ठीक होती कि केना। ई बर्दाश्त करू ना, घर में किछो नहीं जे हम अहाँके हम किछो दऽ दू खाय ये हमरा लागी। तऽ जाड़ो लगे ये। जाड़ लगे? अहाँ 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 सोचू तऽ, हम ओढ़ना लबै छी। बुझाइए बुझाइए बुखार लागि गेलियै। आराम करू ना। नैहरा से भैया रहे पठा देले, सब खत्म भऽ गेलै। ओकरो से ले ले रही फेकुआ बुआ से पैसा तऽ वही बाजी नून हरदी में चलि गेली वो पैसा। न घर में एक रत्ती तरकारी है, न नून है, न तेल है। अखन तक ला चूल्हा नहीं फूकेले है। स्थिर रहू ना। मरुआ, बस मरुआ। क्या है? हम मालिक। मालिक कथी कहने चलो? ए, बचुआ भाई, हो भाई, मालिक तऽ कहने छलैया कदबा दिया, लेकिन हमरा तऽ अचानक मन खराब भऽ गेल यौ मालिक। बड़ बुखार लागल। तोरा एक आइ कदबा छलै तऽ तू सुति के कथी करै छी? नाटक देखबै छी? बोखार लागि गेल है यौ, जर बोखार लागि गेल। हम कुछो नहीं जानै छियै, जल्दी चल, कदबा है। ये एकरा तऽ हाथ बेहोशी हालत में, एहन में केना जते कदवा कर? देह में के रोप देतै? यहाँ जेबै रोपै लए? देह में तऽ एको रत्ती शक्ति नहीं है, उठो न सकी, एते बोखार लागल है। मालिक जल्दी बोललकौ। ए, बच्चू भाई, मालिक बजल की तऽ चाहे से हम एहनो हालत में ठीक कनी होइ छी तऽ न होती तऽ बेरे दबा के जे है से हम चलि जेबै, रोपि देबै। हम कुछो नहीं जानै छियै, हम मालिक के पढ़ा दै छियौ। नाटक देखबैया, रह वहीने। ये सुना न, चलि गेलै। चलि बाप। गेलै। मालिक तऽ बड़ी खिसिया है यौ, बर्बाद कऽ दी। कनिको ने बजैयौ ने, कनि केहनो कऽ के जाइ छी रोपि। केना एना जब देखियौ तऽ अहाँ बोखारसँ तऽ टूटि पड़ल अहाँके देहमे। अखन तक लए ने पेटमे एक रत्तीके अन्न गेल हँ, केना कऽ अहाँ रोपि सकबै? ये हमरा तऽ खार होइके हिम्मत नहि है। एहन टाइम में जब अहाँके जर बोखार ला आयल, ओहि टाइम में घर में किछो नहीं है। ककरा से मंगी नहीं मंगी, हमरा समझे में नहीं आबिया। कुछो नहीं है घर में? कुछो नहीं है। अखन तक लग नहीं कहै छी, चूल्हियो नहीं फूकली है। खिचड़ियो उजरी बनैती जे है से, खिचड़ी खा के जे है से मालिक के चलि जैती खेत रोपऽ। दालि नहीं है, बिना दालि वाला खिचड़ी बनबऽ पड़तै। चाउर है? हाँ, चाउर तऽ तऽ है। ठीके है, बगैर दालि वाला खिचड़ी बनाउ आ दूगो आलू धऽ दियौ ने, वही में है तऽ। कहाँ है आलू? तरकारियो नहीं किछो। अहाँ एना कर, सुतू ने। केला उठि गेलियै? आराम करू ने। हे असगरवा, तोरा कहने छलो हमर खेत आबला, हमर खेत कथला ने गेली खेत रोपेला? ये फेकुआ बौआ, कथी कहू, देखियौ ने, बोखार से तऽ मरै है। बोखार ने तोखार, हमने जानी बोखार तोखार। चल, हमर खेत जल्दी से रोपि दे। है कथी के पैसा ले बेर में, काम करे से पहले पैसा ल ले छी आ खेत रोपे बेर में जर बोखार के नौटंकी करे छी। ये बौआ, झूठ कथी ला बोलब? हम सब गरीब छी लेकिन ईमानदार छी। अहीं छू कऽ देखियौ आप, केते बोखार लागल, तब था लागत। हो फेकू भाई, सही बात हमर परिवार कहै छौ। ओ हमसब बेईमान नहि छी, गरीब जरूर छी, बेईमान नहि छी। नहीं तऽ बेमान नहीं छी तऽ तकर मतलब हमर कदवा सुखा जाओ आँय? नहीं फेकू भाई, हमरा जे है से अचानक मन खराब हो गेल। नहीं, तू काल्हि हे नीक छलही आँय, तोरा आइए कथी भऽ गेलो तोरा? आइ पता नहीं, अचानक कल कि हमरा पेट में खूब दर्द करे आ बोखार तुरंते चलि एलैया। थरथराइ छी फेकू भाई, मजाक नहि करै छी आ झूठ नहि बोलै छी। हम तबियत हमरा अचानक खराब भऽ गेल आ घरमे जे है से 2 रुपैयो नहि है जे है से जे दवाइ करू आ जे है से के पठैई दवाइ दोकानमे। फेकू भाई, हम रोपि देबो, बेरियामे जाके रोपि देबो। मन नहीं। ठीक हेतै तऽ जाकऽ रोपि देतै। ठीक है, एकरा छोड़ि दे आ तू चल हमर खेत रोपि दे ले। हम तो जाए लागी तैयारे छी, लेकिन घर में कुछो खाए पिए लागी नहीं है। कम से कम खाए पिए वाला चीज रहती तब ने एकरा खिया के हम चल जेती खेत में। नहीं, तोरो के ना नौटंकी करे छी की की? हो फेकू भाई, जानो से लोग नटंकी कलके पर बोखार लागल है, ईमानदारी कहै छियो। असगरवा भैया, बड़ बोखार हौ बा, देह गरम। हमर परिवार तोरा कहै छौ तऽ तोरा विश्वासे न होइ छौ। झूठ बोलब केकरा लागे? झूठ बोलब? कए गो संतान है हमरा घर में जे झूठ बोलब हम ओकरा लागे? असगरवा भैया, है है ना भौजी, है हमहूँ इंसान छियै। जब तक इंसान रहतै जब तक शान। आ, ए रुकू ना। ए, दर्द शुरू भऽ गेल होतै। हे हे, असगरवा भैया, कनि आब, ओ फेकू भाई, ओ मरि जेबै यौ। रुकू ना। अपने बर्दाश्त होइए बुझाइए, अपने जियब हो फेकू भाई। एना कथी ला बजै छी? कनि बर्दाश्त कर। हे भौजी, भैया के तू नीक से राखने रह, हम घर से पैसा ला पैसा लऽ के आबै छी। तुरंते गेलियै आ तुरंते एलियै। ठीक है फेकुआ बुआ, ठीक। अहाँ सुतू ना, लू ना। ए, आ बुझाइए अपने जियब। ओना कथी ला बोले छी यहाँ? जार होते है। विचार होते हैं। गेलिए फेकुआ बुआ, देती पैसा तो दवाई लाबि देब, ओही से इलाज करा लेब। पाइ ले बेर में जे है से ओकरा मोने नहि खराब छलैया। हाँ। पाइ जे लेल भऽ गेलै तऽ मन खराब भऽ गेलै आ तऽ कदबा सुखाइ है, नाटक करो, कुछो नहि, मन तन खराब हम गेलियै तऽ कहै छै जोर लगल है। कुछो नहि, सब नाटक अथी खड़ा केने बुझलियै आ चारिया लाठी में सबटा बोखार उतारि दै चलू छियै। ने हम चलू ने। चले। गरीब सब जे है ने ओनाहिते लोभी होय, लालची होय एक नंबर के। ओकरा सबके तऽ पैसा देनाइए बेकार है। यहाँ पहिले दऽ दै छी पैसा तऽ। पहिले दै छी तऽ पहिले कामो करेबै कि नहि? ओकरा छोड़बै थोड़े। ए असगरुआ, ए के है, उठ पहिले। बेसुआ लो बोल तऽ तू कैला निकल हे? मालिक, बड़ बोखार लागल, बड़ तेज बोखार है एकरा। मालिक। रे, बोखार तोखार हम कुछो नहीं बुझै छियौ, चल चुपचाप। यौ हम तऽ खाड़ होय के जे है से हमरा हिम्मते नहीं है यौ मालिक। खाड़ होय के हिम्मत नहीं हो आ कदवा सुखाय तोहर बाप जतो ये रोपे ले मरला बाहु से। मालिक हम कनिका देर में जे है से हमर बुखार कम हो जाए तो हम जाके रोपि देब, आइए रोपि देब मालिक। वरना नहीं कहो बाप पर नहीं जाओ मालिक, बाप तो हमर मालिक नहीं माने वाला है। रुपया ले बेर में नहीं रहो मन खराब हैं? यो मालिक रुपया लेवे बेर में मन खराब नहीं रहे तो हम अपने के काज कह देब ना, कह देब काज के कम। कहिया कहिया कह देबही? आइए कह देब। चल तुरंत निकल। अखन बड़ तेज बुखार है, अखन किछो खैनो नहीं है। अरे वही सब से हमरा कोनो मतलब नहीं है, खाओ आ भूखल रहो, चुपचाप चल। यो हमरा देह में तो जाने नहीं है यो मालिक, कम से कम हमरा कुछ खाए दुआ बुखार जे हम दवाई एगो गोटी खा के आ जे है से रोपि दे बेरिया में जाके, 2-4 घंटा में थोड़बे थोड़ा अहाँ के कदवा सूख जाए। देखे छी धूप कते है, कदवा नहीं सूखते बेरिया में। पैसा लेल में केहन लगे छलो? यार, आँय? फिर देखी ना, देखी ना नाटक जे करे है। नाटक कथी ला करते मालिक, कोनो हम सब काम से यो नहीं छी। मालिक गरीब छी, बेईमान नहीं छी, ई शरीर से दुनिया में कोई नहीं नाटक करे छे यौ। आ ओहो गरीब आदमी जे एक एक दाना के मोहताज है, उ सब नाटक करती अपना पेट से नहीं करती मालिक। सबटा हम बुझै छियौ, नाटक हो नाटक, सिर्फ नाटक और कुछ नहीं। यो मालिक बासिए मुहे क्रिया कैला खियाबै छी, हम कोनो नाटक नहीं करै छी। हमरा तऽ शरीर देखियौ कते गरम है आ जार से आप की कहू पेट से दुखाइए। सब ठीक भऽ जेतौ, चल कदबा में। मालिक नहीं पिताओ, चिंता नहीं करू मालिक, हम जाकर खेत रोपि दै छी। ठीक है चल तू ही आ रहो, हम जाइ छी खेत रोपऽ के। भौजी नहीं जा पड़ता खेत देत, तू भैया भैया के छोड़ के तू खेत जेबही, मालिक के खेत रोपि देना है। अगर भैया के घर में कुछो भऽ जेतै तऽ मालिक के खेत कै दिन काम देत। आ ई तऽ भैया अहाँके श्रृंगार छियै, आँय अहाँके सिन्दूर छियै। अहो फेकू भाई, तू तऽ एहन बात कहै छा हमरा परिवार के, मुदा मालिक देखै छो कहै छै चल कि चल, हमरा परिवार से कहै छै कि तू नहीं जातू तऽ तोहर परिवार के लऽ जेबो खेत रोपबो। हाँ रोपबे बौ, अखनी कही चल तुरंत। अरे मार तऽ 4 लाख एकरा पूरा नाटकबाजी निकाल तऽ। मालिक तू मालिक छी मालिक, तू तऽ शैतान छी शैतान। ये एक दुखियारी के दुख नहीं बुझै छी, तू ओकरा मालिक कह गेलै, मालिक कहतै लोक। ए तू नेता भऽ गेलै रे, आँय दुखियारी के दुख तू बुझै छी, हम नहि बुझै छियै। अखनी ओकरा लऽ जेबै तऽ लऽ जेबै, ओकरा परनामा से अखनी हम धान रोप देबै, बुझि गेलै? बस बहुत भऽ गेल मालिक, लेकिन मालिक जखा रहू। एक दुखिया असहाय के दुख नहीं बुझै छै तऽ ओकरा मालिक कहल गेलै, कुत्ता कहल गेलै कुत्ता। ए चुप, मुंह में ताला लगा बद, तू तखन से बकर बकर बजने छै, हमरा चिन्है छै, जबान सोझे हम खींच लेबू। हे मालिक सौंसे छत्ता मुंह में हुरैठ देबू। तू कथी तू मालिक पना देखबै छी हैं? तोहर तोहर जखा सन सन मालिक बहुते देखले, बुझली कि न के? आ तोहर जखा एना नहि कर है दुखियारी के और दुख दे है, बुझली कि न के? तोरे टा खेत रोपै के नहि हो, हमरो खेत रोपै के है, हम कहाँ ओकरा वर्णन करै छी हैं? तू इंसान नहि इंसान छी इंसान, तू तऽ जानवर छी जानवर। ए तोहर ई औकात जे तू हमरा से जबान लड़बै छै? हौ मालिक सौंसे गाम दुनिया के लोग तोरा मालिक कहतौ, लेकिन हम नहि कहबो मालिक तोरा, बुझली कि नहि के? हमर कदवा नहि सुखै छै आँय? तोरे टा खेत रोपै के छौ? बेसी बुझै छी जेते जौन में। देख मालिक हम तोरा आखिरी बार कहै छियौ, अगर तू असगरवा भैया के जौन में लऽ गेलही या कुछो जे भऽ गेलौ तो तोरा जूता के माला पिन्हा के सौंसे गाम घुरेबो, ई हमर वादा छियौ। तोहर अगर ई वादा छौ तऽ हमरो ई वादा छै, घसीट के लऽ जेबै कीड़ा मकोड़ा के तरह ओकरा हम मसोलि देबै। यह तऽ जे गरीब दुखिया छी ओ कीड़ा मकोड़ा छी, आ तू बड़का धन संपत्ति हो तोरा तऽ तू एकदम राजा छी हैं। एक दिन एक दिन तोहर लंका उजड़ जेतो मालिक, बुझले ई बात। रे, हमर लंका तू उजाड़े वाला छी? हमर लंका अगर पैसा उ हमर लेने है तोरा अपने गरीब पर दया छौ, हमर पैसा तू देबही वापस कर सकै छै तू? हाँ ओते औकात हम रखने छियै, बुझली कि न के? लेकिन तोहर जखा पापी नीच घटिया आदमी शैतान आदमी बेमान आदमी कुत्ता आदमी नहीं छियै, बुझली कि न के? जब इंसान के इंसान नहीं समझै छी। यौ यौ मालिक ओ फेकुआ भाई, कैला है गरीब के लागे तू सब लड़े चा। यो मालिक, हम अपने के पैसा ले ले छी तऽ जे है से हम कहाँ कहै छी कि अपने के काज नहीं कऽ देब। यो शरीर से बढ़ के काज नहीं है। एक तो हम सब पाप कऽ लेने छी, गरीब छी, गरीबक जिंदगी बड़ बेकार होइ छै, से बात आइ हम बुझि लेली। हम हमर परिवार हमरा जे मन ठीक भऽ जाय तऽ जाके अपने के काज हम कऽ देबै। ओ फेकुआ भाई, मालिक के कनिका समझा दो। असगरवा भैया, तू नहीं हड़बड़ा, आइ हम मालिक के सबक सिखबै छी। मालिक, तू कहै छी अपने आपके तू बड़का मालिक समझै छी। आँय मालिक, मालिक ओहन कर्म करे है, एक दुखिया के सहायता नहीं करे। एक दुखिया के देखी, एक दुखिया के तू सहायता नहीं करबही, तोरा कोनो मालिक नहीं। तू पुण्य नहीं कमबै छी, तू पाप कमबै छी, पाप। तू पिलुआ फोड़ के तू मरबही, एक दुखिया के दुख नहीं बुझै छी तू। देखी ओकर शरीर छुबही कते ओकर जर बोखार है कि नहीं, लेकिन एक दिन तोरो एहन अवस्था पड़तौ तब हमर अवस्था पड़ते तऽ तू जरा सोचे ले हमरा ले। जब अगर तोरा एते शान हो ने तऽ तोरा हम देखा दै छौ कि काम केना के करते। एक दिन तोरो एहन अवस्था पड़तौ, लेकिन छी तोहर जिंदगी में। कथी ला अहाँ सब झगड़ा करै छियै? तुरंते ठीक होते हम सब निकल जेबै खेत रोपऽ के लागी, झगड़ा नहीं करू। यो मालिक, यो जेहने यहाँ के शरीर में खून है ओहने हमरो शरीर में खून है। जतबे ताकत अहाँ के है ओतबे ताकत गरीबो के होइ छै। मालिक, हम ठीक भऽ जायब तऽ अपने के जोति देब आ रोपि देब, सब चीज कऽ देब। कनिका तऽ ठीक होइ दू मालिक, खार होइ के शक्ति नहीं है, काम करे के शक्ति हम कतऽ से लेबै यौ मालिक? तू हमरा ताकत देखबै छै, हमर ताकत में तू सकबे और ई हमरा पर थुकल के आय। वास्तव में बहुत बुखार छै। हाँ मालिक। रे फेकुआ, तखनु से हम कहै छियौ मालिक बहुत बोखार है, बहुत बोखार है। फेकुआ, तू तो हमरा नजर खोल देले। गरीब के संगे अत्याचार नहीं हुआ चाहिए, नहीं हुआ चाहिए। हम तो कहै छी तखन से सब नाटक करे, झूठो के ढोंग बनौने है, बहाना बनौने है, लेकिन एकरा तो वास्तव में बहुत बुखार छै। रे असगरुआ, ए फेकुआ, एकटा काम कर भाई तू। हाँ। एकरा कोनो अस्पताल ल चल, 10-20 हजार अगर हमरा खर्चो करऽ पड़तै तो हम पीछा नहीं हटबै एकरा लेल, लेकिन एकरा बढ़िया हॉस्पिटल ल चल। हेतै मालिक। हमरा की पता कि जैसे ई हाल है एकरा, हम तो कहै छियै झूठो की हमरा ठेक रहल है। नहीं मालिक, आप हमरा सबसे आप जे बजा गेलै फालतू फालतू, आप क्षमा कर दियो मालिक। क्षमा तऽ तू सब हमरा कर जे हम एकटा गरीब के शोषण करै छलियै, लेकिन आब हमर नजर खुलि गेल। हम तऽ छली अहंकार में डूबि गेल, गरीबी और अमीर के बहुत बड़ा हम अथी कयने छलियै, लेकिन तेहन नहि होइ। अगर ई गरीब जे नहि कमेतै तऽ हमरा सन सन अमीर के मुँह में दू कोड़ा अन्न नहि जेतै। तैँ के लऽ कऽ हम अपन गलतीके हम महसूस करै छियै कि हम बहुत बड़ा गलती केने छी। रे बेचुआ, हाँ आ फेकुआ, तू दुनू आदमी एकरा हॉस्पिटल लऽ कऽ जो, आ पैसा के लेल कखन तो चिंता नहीं करिहे, जे पैसा लग अरे देखी देखी। ओ फेकू भाई हो, अरे जल्दी लग चल, जल्दी लग चल। आराम से। यो मालिक, यो हम कहै छी तैयो खेत रोपि देब हम यौ। नहीं नहीं, हमरा खेत नहीं अखन रोपे के है, तू पहले इलाज करा, खेत बादो में रोपेते। बादो में रोपे। यो यो इलाज हम कथी बेच के कराब? अरे हम छी तोरा लेल। मालिक है, टेंशन नहीं लिए यहाँ। चल चल चल। ये गेट लगा दियो ना, ये बिलाई चिलाई घुस जाए है।